भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर भ्रमण के तैयारी तीव्र। गृहमंत्री, गृह सचिव, प्रहरी आ सशस्त्र प्रहरी प्रमुख जनकपुर में। 5-5 वर्ष में होबयवला संसारी माताक महापूजा जलेश्वर में शुरू। महोत्सव 21 गते धरि चलत। अपना सभक पाबनि के सार्वजनिक छुट्टी कटौती करबाक निर्णय तत्काल फिर्ता लेबक कांग्रेस निकट नेपाल मुस्लिम संघ द्वारा सरकार के दबाव। पौडेल के उत्तेजित नहीं होबय कांग्रेस महामंत्री कोइराला के आग्रह। शुक्र दिन बैसबला बैसार पदाधिकारी मनोनयन करत। अफगानिस्तान में बम हमला, पत्रकार सहित 25 गोटे के मृत्यु। आप समाचार विस्तार से। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर भ्रमण के लक केंद्रीय आ प्रदेश सरकार के तैयारी अलगे अलग आ फरक फरक देखल जा रहल अछि। भ्रमण के संबंध में स्थलगत अनुगमन के लेल मंगल दिन भोरे केंद्रीय गृहमंत्री राम बहादुर थापा बादल जनकपुर धाम आबि कऽ मोदी के नागरिक अभिनंदन तथा संबोधन होबयवला स्थल जनकपुर के ऐतिहासिक 12 बीघा रंगभूमि मैदान आ पूजा पाठ होबयवला पवित्र स्थल जानकी मंदिर के निरीक्षण कयलनि अछि। मुदा गृहमंत्री थापा जनकपुर धाम अयबाक बाद प्रदेश सरकार के जानकारी नहीं रहल देखल गेल अछि। काठमांडू घुरऽ बेर में 12 बीघा रंगभूमि मैदान में गृहमंत्री संगे जमका भेंट भेल प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत आ भौतिक पूर्वाधार एवं यातायात मंत्री जितेंद्र सोनल बिना जानकारी दऽ कऽ आयल में गृहमंत्री समक्ष अपन उपराग सुनौने छलनि। अस्ति नै आउने कुरो थियो। अस्ति नै भनेपछि त अस्ति त अस्ति कति अस्ति फर्मल इन्फर्मेसनको कुरा हामी यसो यहाँ बसेर कोअर्डिनेसन भयो भने काम सम्पन्न गर्न सजिलो हुन्छ। कोअर्डिनेसन भयो भने 3 टियरबाट काम भयो भने त्यो कुन कता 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 त्यसो कोअर्डिनेसन। ऐसा भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भ्रमण में केंद्र आ प्रदेश सरकार के अपने अपने तैयारी आ अपने अपने योजना रहल स्पष्ट होइत अछि। सुरक्षा छलफल के लेल गृह जिला प्रहरी कार्यालय धनुषा पहुंचल गृह मंत्री थापा भारतीय प्रधानमंत्री मोदी भारत के पटना से सीधा जनकपुर अयबाक आ हुनक स्वागत के लेल नेपाल सरकार के प्रधानमंत्री केपी शर्मा ओली समेत जनकपुर धाम में अयबाक खुलासा कयलनि अछि। त्यसपछि काठमाडौँ हुँदै पटनाबाट हेलिकप्टरमा आउनुहुन्छ। नागरिक अभिनन्दनको कुरा सुनेको छ, के छ त्यो सम्बोधन पनि गर्नुहुन्छ? अब सम्मानमा यहाँ नागरिक अभिनन्दन गर्ने पनि छ। उहाँको मुख्य त यहाँ अब जानकीको दर्शन गर्ने, यहाँ पूजाआजा गर्ने भन्ने कार्यक्रम हो। त्यही सन्दर्भमा उहाँको नागरिक अभिनन्दन पनि हुन्छ अनि सम्बोधन पनि छ नि त। त्यो अभिनन्दन गर्दाखेरि सम्बोधन पनि हुन्छ। अहिलेसम्म प्रदेश सरकार सक्रिय छ यो भ्रमणलाई लिएर, केन्द्र सरकार र प्रदेश सरकारको समन्वय के छ? अनि समन्वय भइरहेको छ। मुख्यतः यहाँको व्यवस्थापनको जिम्मेवारीहरू प्रदेश सरकारले लिइरहेछ र यसमा चाहिँ केन्द्रबाट पनि सहयोग भइरहेछ। कसले गर्ने हो सर? रिसिभ के सबै सरकारबाट कसले गर्नुहुन्छ? अब यहाँ केन्द्रबाट रिसिभ हुन्छ। उहाँको सवारी मन्त्री प्रधानमन्त्रीजी पनि आउने सम्भावना छ। अनि यो सुरक्षाको हिसाबले गृहमन्त्री थापाका अनुसार भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी जनकपुर गृहमन्त्री थापा के अनुसार भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी जनकपुर धाम से काठमाडौँ जेबाक आ ओतय से मुक्तिनाथ दर्शन के लेल मुस्ताङ जेबाक कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। गृहमन्त्री थापा के ई सब खुलासा सब प्रदेश सरकार के लेल रोचर आ आश्चर्यजनक रहल देखल गेल अछि। मोदी के भ्रमण के दृष्टिगत करैत प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत के संयोजकत्व में मूल आयोजन आ स्वागत समिति तथा आंतरिक मामिला एवं कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव के संयोजकत्व में सुरक्षा उपसमिति बना चुकल अवस्था में गृहमंत्री थापा सुरक्षा आ स्वागत के संपूर्ण जिम्मेवारी केंद्रीय सरकार लेत आ केंद्रीय सरकार करत कहला के बाद भ्रमण के संदर्भ में प्रदेश आ केंद्र सरकार के खिंचातानी होबाक आब निश्चित देखल गेल अछि। महोत्तरी के जलेश्वर में संसारी माता के महापूजा शुरू भेल अछि। विगत समय में 12-12 वर्ष में होइत आयल ई पूजा पछिलका समय 5-5 वर्ष में कयल जा रहल अछि। धार्मिक किंवदंती अनुसार संसारी माई के आशीर्वाद के कारण महादेव त्रिपुर भस्म कर सफल भेल छलनि। महोत्तरी से दीपक पांडे के रिपोर्ट। महोत्तरी के जलेश्वर में संसारी माता महापूजा महोत्सव शुरू भेल छै। बीतल समय में 12-12 वर्ष में मनाओल जाय वाला संसारी माता के महापूजा आब हरेक वर्ष 5-5 वर्ष में कयल जाय छै। एहि अवसर पर सोम दिन कलश शोभा यात्रा निकालल गेल छल। नगर परिक्रमा केने शोभा यात्रा में भक्तजन, विद्यार्थी, कर्मचारी, सुरक्षा निकायक पदाधिकारी सहितक सहभागिता छल। रवि दिन सरसफाई से शुरू कयल गेल महोत्सव अंतर्गत बैसाख 17 गते कलश यात्रा, 18 गते लखराम पूजा आ हनुमान आराधना, 19 गते अष्टजाम, 20 गते बीड़ी सलामी आ अंत में 21 गते बलि प्रदान क क पूजा के विधिवत समापन कयल जायत। माता के जे स्थापना छै मंदिर है ना, वो मंदिर के अनुकूलता में जे भक्तासुर के जे उठल तो ओहि अनुकूलता में हमसब चलै छी। ये अपना मन से हम एहि दिन करब से नहीं है जे जे भक्ता छै सौजी पट्टी में और जे राम टोल में छै, दोनों टोल में से जे माता के जोन दिन दिन धराय तै दिन के दिन अपने के पूजा अर्चना के शुभारंभ भेल। कोनो समय 12-12 वर्ष में आयोजना होवला संसारी माता के पूजा 9 वर्ष, 7 वर्ष आ अखन आबि क 5-5 वर्ष में भ रहल छै। संसारी माता के पूजा महोत्सव एहिसँ पहिने 2035 साल, 2042 साल, 2049 साल, 2057 साल, 2064 आ 70 साल में आयोजन कयल गेल छल। संसारी माता के पूजा भव्यता के साथ मनाब पंडाल, बलि के लाइन सहितक तैयारी अंतिम चरण में पहुंचल छै। एहि वर्ष 12,000 से बेसी बलि प्रदान हेबाक सेहो पूजा व्यवस्थापन समिति के अनुमान छै। संसारी माई के पूजा हमर सबके जलाशय में जे हो रहल छै, महोत्तरी जिला के सबसे बड़ा पूजा छै। जे पहले विगत में अपने के 15 वर्ष में, ओकर बाद 12 वर्ष में, एक बाद 7 वर्ष में और 3 समय से लेके लगातार 5 साल में पूजा हो रहा है। संसारी माई समग्र के माई है और ये पूजा अपने के 7 दिन से बढ़ जा रहा है। जेना अपने के पहलका दिन भेल नगर सर सफाई, दूसरका दिन आई अपने के दिन कलश यात्रा, तीसरा दिन कार्यक्रम लखराम पूजा, चौथा दिन अष्टजाम भेल, ओकर बाद अपने के छै 21 गते के दिन बलि प्रदान छै। जे बलि प्रदान अपने के दिन के 3 बजे से होत और सुबह 3 बजे से लेके शाम के 1 बजे तक 21 गते के दिन अपने के खोइचा बलि कार्यक्रम छै। तेनाहिते कार्यक्रम सिलसिला में अहिबाजी हेलीकॉप्टर द्वारा हमर सबके 1 बजे के कार्यक्रम छै। फूल वर्षा माता के वरीपरि और जलसा नगरवासी के अंदर में जते भी छै सब में फूल वर्षा करवा के और बलि प्रदान अपने के 3 बजे से लेके शाम के रात के 9 बजे तक होय छै। संसारी माता के पूजा परंपरा आ मंदिरक इतिहास मानव सभ्यता के विकासे के समय से जलेश्वर आ जलेश्वर में संसारी माता के इतिहास रहल छै। संसारी माता के पूजा में हरेक घर से एक जीवक बलि देबाक परंपरा सेहो रहल छै। ई मंदिर जलेश्वरक वरुण सर सरोवर के पूर्वी तट में पानी टैंकी के समीप रहल छै। एहिसँ पहिने संसारी माता आ जलेश्वरनाथ मंदिरक शिवलिंग ठीक आमने सामने छल। बाद में राणा सब मंदिरे के कात में जेल बना देने छल। ओतबे नहीं, ओहि समय में राणा सब शौचालय के मल समेत मंदिर समीप फेंक लागल छल। परिणाम स्वरूप एहि क्षेत्र में बेर बेर हैजा पसरल आ बहुत लोकक जान गेल छल। एकर बाद संसारी माता के पुजारी 2021 साल में पूजा के आयोजना करा क मंदिर के अखुनका स्थान में आनि क हरेक 12 वर्ष में महापूजा करेबाक सहमति करौने छल। ओहि समय में संसारी माता के काठक प्रतिमा सखुआ के गाछ के छील क बनल गेल छल। की छै धार्मिक मान्यता? धार्मिक मान्यता अनुसार महादेव असुर सभक त्रिपुर राज्य विनाश केला बाद संसारी मायक पूजा केने छल। संसारी मायक आशीर्वादे के कारण महादेव त्रिपुर भस्म कर सफल भेल छल। त्रिपुर भस्म से बनल ज्वाला से ज्वालेश्वर उत्पन्न भेल आ ई स्थान जलेश्वर नाम से प्रख्यात भेल धार्मिक ग्रंथ सब में लिखल छै। दोसर कथन अनुसार राजदेवी मंदिर में सर्वसाधारण के पूजा पाठ निषेध कयल गेल छल, तें खुला आकाश नीचा काठ ऊपर मुकुट बना कऽ प्रजा सब 12 वर्ष में एक बेर उत्सव मनबैत आयल छल। इहे धार्मिक उत्सव अहू बेर मनाओल जा रहल छै। एहि बेर 5 वर्ष बाद मनाओल जा रहल ई उत्सव 21 गते सम्पन्न हैत। अपन टेलीविजनक लेल महोत्तरी के जलेश्वर से दीपक पांडे के रिपोर्ट। कांग्रेस निकट नेपाल मुस्लिम संघ पाबनि के सार्वजनिक छुट्टी कटौती करबाक निर्णय तत्काल फिर्ता लेब सरकार के दबाव देलक अछि। संघक नवनिर्वाचित केंद्रीय कार्य समिति के ललितपुर में पत्रकार सम्मेलन के माध्यम से अपना सभक पाबनि में देल गेल सार्वजनिक छुट्टी कटौती करबाक निर्णय तत्काल फिर्ता लेब सरकार के दबाव देल गेल अछि। संघक नवनिर्वाचित अध्यक्ष अब्दुल सत्तार अपना सभक पाबनि में सार्वजनिक छुट्टी देबाक निर्णय नहि सुधार कयल गेला पर सरकार विरुद्ध कड़ा आंदोलन में जेबाक बाध्य हैब चेतावनी समेत देलनि अछि। संवैधानिक भनेर चाहिँ नेपालको संविधानले निर्धारण गरिसकेको अवस्था छ, तर अहिलेसम्म मुस्लिम आयोग बन्न सकिरहेको अवस्था छैन। मुस्लिमहरूले आफ्नो समस्याहरू राख्ने बाटै नेपालमा बन्द भएको हामीले महसुस गरेका छौँ। त्यसकारणले अहिलेको सरकारले मात्रै चाहिँ तपाईँको यो आयोग गठन गर्ने भनेर निर्णय भइसकेको अवस्था छ। कार्यान्वयनमा गइदिए मात्रै पनि मुस्लिम आयोग गठन हुन्छ र मुस्लिमहरूले आफ्ना समस्याहरू आयोग मार्फत सरकारलाई राख्न सक्ने व्यवस्था हुन्छ। यो व्यवस्था तत्काल यो सरकारले गरोस् र जुन विधाको विषयमा मुस्लिम लगायत अन्य जनजातिहरूको आदिवासीहरूको विधाको विषयमा जुन कटौती भएको छ, यो कटौतीलाई हामीले असाध्य अन्यायपूर्ण हेरेका देखेका छौँ। नेपालको संविधान 2072 ले व्यवस्था गरेको व्यवस्थालाई यो सरकारले त्यो संविधानको मर्म विपरीत गएर जुन यो विधाहरूको चाहिँ तपाईँको चाहिँ कटौती गरेको छ, यसमा हाम्रो घोर आपत्ति छ र हामीले सरकारले तत्काल यो निर्णयलाई पुनर्विचार गरेन भने हामी जस्तोसुकै आन्दोलन गर्न पनि हामी तयार रहेको कुरा हाम्रो महाधिवेशनबाट यो पास गरेका छौँ। संघक नयाँ नेतृत्व संवैधानिक व्यवस्था अनुसार तत्काल मुस्लिम आयोग गठन कर सेहो सरकारसँग माग केलक अछि। तहिना संघ मस्जिद, मदरसा, ईदगाह, कब्रस्थान जेहन अपना सभक सांस्कृतिक तथा धार्मिक स्थल सभक संरक्षण आ संवर्धन कयल जेबाक, शिक्षा, स्वास्थ्य आ निजामती सेवा सहितक क्षेत्र में लोक सेवा आयोग से लेल जायवाला परीक्षा में मुस्लिम समुदाय के अलगे क्लस्टर बनाओल जेबाक सहितक माग सेहो सरकारसँग केलक अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद पौडेल के उत्तेजित नहीं होब कांग्रेस महामंत्री कोइराला का आग्रह, शुक्र दिन बैसबला बैसार पदाधिकारी मनोनयन करत। नेपाल में 90% से बेसी आत्महत्या मानसिक बीमारी के कारण होइत आयल तथ्यांक सार्वजनिक। अफगानिस्तान में बम हमला, पत्रकार सहित 25 गोटे। नेपाली कांग्रेसक महामंत्री डाक्टर शशांक कोइराला पार्टीक वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल उत्तेजित भ रहल कहैत उत्तेजित नहि होबऽ आग्रह कयलनि अछि। महामंत्री कोइराला पार्टी सभापति शेरबहादुर देउवा आ वरिष्ठ नेता पौडेल के सहमति में पदाधिकारी मनोनयन कर आइ बजाओल गेल निर्वाचित केंद्रीय सदस्य सभक बैसार शुक्र दिन धरि के लेल स्थगित कर सभापति देउवा संग आग्रह कयने सेहो जानकारी देलनि। पार्टी के केंद्रीय कार्यालय सनेपा में संचारकर्मी समक्ष संक्षिप्त प्रतिक्रिया दैत पार्टी केंद्रीय कार्य समिति के बैसार में बहुमतीय प्रक्रिया से निर्णय लेल गेल कहि कऽ आयल वरिष्ठ नेता पौडेल के अभिव्यक्ति के सेहो खंडन ओ कयने छलथि। पार्टी केंद्रीय कार्य समिति के बैसार सर्वसम्मति से समाप्त भेलो पर वरिष्ठ नेता पौडेल ओहि संबंध में आवेग में आबि कऽ प्रतिक्रिया देने महामंत्री कोइराला के कहब छलनि। महामंत्री कोइराला पार्टी के एकताबद्ध बना कऽ आगा लऽ जाय के विकल्प नहि रहल धारणा रखने छलथि। नेकपा माओवादी केन्द्रक नेता देवेन्द्र पौडेल एमाले संगे के पार्टी एकता बैसाख भीतर भऽ चुकबाक दावी कयलनि अछि। नेता पौडेल नया वर्ष के मौका में बैसाख भीतर दू पार्टी बीच एकता करबाक उद्देश्य लऽ पार्टी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल आ एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली संगे गंभीर वार्ता सेहो भऽ रहल जानकारी करौने छलथि। काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ पार्टी एकता सम्मानजनक ढंग से कयल जेबाक अड़ान सेहो दोहरौने छलथि। प्रधानमंत्री आ पार्टी अध्यक्ष में ओली आ दाहाल बेराबेरी गेला पर पार्टी एकता सम्मानजनक हेबाक नेता पौडेल के कहब छलनि। त्योभन्दा अगाडि हो केपीजी प्रचण्डजीको चाहना वैशाखभरिमा गर्ने छ, वैशाखभरिमा नै, किनभने यो 75 को पहिलो साल शुभकामना आदान प्रदान गर्ने साल छ। त्यसो भएको हुँदाखेरि यो वैशाखभरिमा नै पार्टी एकता गर्ने उहाँहरू गम्भीर वार्तामा हुनुहुन्छ। महाधिवेशनसम्म, महाधिवेशनपछि त महाधिवेशनले जे निर्णय गर्छ त्यही आधारमा चल्नुपर्छ। प्रचण्डलाई तिमी पार्टी सदस्य मात्रै भएर बस्छ भनेर महाधिवेशनले जिम्मेवारी दियो भने पार्टी सदस्य बस्नुहुन्छ उहाँ। केपी ओलीजीलाई ल तपाईँ पार्टी सदस्य मात्रै भएर बस्नुहोस् भनेर महाधिवेशनले जिम्मेवारी दियो भने त्यसैमा बस्नुपर्छ। महाधिवेशनसम्मको निम्ति जसरी दुईटा अलग नदीहरू तपाईँले सेती र नेता पौडेल दू पार्टी बीच एकता हेबाकमे शंका नहि करऽ सेहो आग्रह कयलनि। नेकपा माओवादी केन्द्रक अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल देश में खून अभाव होबऽ नहि देबऽ अपना सब हर संभव प्रयास करबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। अध्यक्ष दाहाल रक्त संकलन अभियान के व्यवस्थित बनाबऽ सब स्थानीय तह धरि सेहो आवश्यक संरचना तैयार करबाक योजना आगा घुसकौलनि अछि। नेपाल स्वयंसेवी रक्तदाता समाजक तेसर राष्ट्रीय महाधिवेशन के काठमांडू में उद्घाटन करैत आम जनता के स्वास्थ्य में पहिल प्राथमिकता में रहिकऽ सरकार सेहो आवश्यक विमर्श कऽ रहल स्मरण करौने छलथि। अध्यक्ष दाहाल जनता शांति, समृद्धि आ सुस्वास्थ्य के इच्छा रखने कहैत एहि के पूरा कर देश में जागरण अभियाने संचालन कयल जेबाक आवश्यकता रहल समेत कहने छलथि। कार्यक्रम में वरिष्ठ हृदय रोग विशेषज्ञ डाक्टर भगवान कोइराला रक्त के उचित व्यवस्थापन कयल जेबाक में जोर देलनि। वरिष्ठ हृदय रोग विशेषज्ञ कोइराला हरेक समय में खून उपलब्ध हेबाक उद्देश्य राखि कऽ संकलन काज के आगाँ बढ़ाबऽ सेहो संबंधित निकाय के गंभीर ध्यानाकर्षण करौने छलथि। नेपाल में 90% से बेसी आत्महत्या मानसिक बीमारी के कारण होइत आयल एकटा अध्ययन प्रतिवेदन देखौलक अछि। मानसिक स्वास्थ्य तथा परामर्श केंद्र नेपाल के अध्ययन प्रतिवेदन में नेपाल में 90% से बेसी आत्महत्या मानसिक बीमारी के कारण भेल अध्ययन प्रतिवेदन सार्वजनिक केलक अछि। काठमांडू में 15वां वार्षिक उत्सव कार्यक्रम में केंद्रक कार्यकारी निर्देशक रामलाल श्रेष्ठ 90% से बेसी आत्महत्या करऽवला सब मानसिक रोगी भेल तथ्यांक पेश केलनि अछि। ओ नेपालक 50 से 55 लाख लोक सब कोनो न कोनो मानसिक स्वास्थ्य समस्या से पीड़ित रहल समेत कहने छलथि। विश्व स्वास्थ्य संगठन के अनुसार विश्व में हरेक 5 गोटे व्यक्ति में से 1 गोटे कोनो न कोनो रूप में मानसिक स्वास्थ्य समस्या में रहल देखल गेल अछि। विश्व में एखन 30 करोड़ से बेसी लोक डिप्रेशन समस्या से पीड़ित रहल समेत बताओल गेल छल। आब इंटरनेशनल न्यूज। अफगानिस्तान में बम हमला में पत्रकार सहित 25 गोटे के मृत्यु भेल अछि। अफगानिस्तान में भेल 2 बम विस्फोटन के घटना में कमती में 25 गोटे के मृत्यु भेल अछि, जाहिमे फ्रांसीसी समाचार संस्था एएफपी के फोटोग्राफर शाह मराई सहित 8 गोटे पत्रकार सब समेत मारल गेल अछि। आक्रमणकारी पहिल विस्फोट मोटरसाइकिल में करौने छल, ताहिके 15 मिनट के बाद बहुत पत्रकार सब समेत इकट्ठा भेल ठाम में दोसर विस्फोट करौने छल। समाचार संस्था एएफपी के अनुसार दोसर आक्रमण मुख्य कऽ कऽ पत्रकार सबके लक्षित कऽ कऽ कयल गेल छल। तनावपूर्ण संबंध में रहल 2 पड़ोसी देश भारत आ पाकिस्तान पहिल बेर संयुक्त सैन्य अभ्यास करऽ जा रहल अछि। आबऽवला सितंबर में रशिया में होबऽवला अंतर्देशीय प्रति आतंकवाद अभ्यास में भारत आ पाकिस्तान संयुक्त रूप में सैन्य अभ्यास करऽ लागल अछि। संघाई कोऑपरेशन ऑर्गेनाइजेशन OSCO के आयोजना में संयुक्त सैन्य अभ्यास में चीन सहित SCO के सदस्य राष्ट्र सब सहभागी हैत। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। भारतीय प्रधानमंत्री मोदी के जनकपुर भ्रमण के तैयारी तीव्र, गृहमंत्री, गृह सचिव, प्रहरी आ सशस्त्र प्रहरी प्रमुख जनकपुर धाम में। 5-5 वर्ष में होबऽवला संसारी माताक महापूजा जलेश्वर में शुरू, महोत्सव 21 गते धरि चलत। अपना सभक पाबनि के सार्वजनिक छुट्टी कटौती करबाक निर्णय तत्काल फिर्ता लेबऽ कांग्रेस निकट नेपाल मुस्लिम संघ द्वारा सरकार के चेतावनी। पौडेल के उत्तेजित नहीं होबऽ कांग्रेस महामंत्री कोइराला के आग्रह, शुक्र दिन बैसऽवला बैसार पदाधिकारी मनोनयन करत। आ अफगानिस्तान में बम हमला, पत्रकार सहित 25 गोटे के मृत्यु। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।